सर ऐ सामने में तो रोटी खेले रोटी भूखले मार देने गाइस भूत के रोटी खेबे भूखले मार देबे के एहन के घर में भूत बन के आवे तो खत्म हदना बुरबा का के टांग उठा के गिरे यार। ए कलकतिया वाली, ए कुबरी वाली, हमरा मार के तू आराम से सुतल छी हत। हाँ हमरा छीन ले, हम के छियो? मार गई के छियो छीन ले? हस चिन्है छियो? के छियो? हमर आँखी के पोछी छै चूड़िया खनकी। कहू तो कंगन के लागी हमरा ही मार देलकै। हमे तो सुंदर छलियै, हमरा मार देलकै कंगन के लागी ई बुढ़िया ई सुंदर के धो धो के चटबा ई मार देलकै हमरा कंगन के लागी, ई कंगन के लागी। ई तो हम किन्नो नहीं देबै गाइस, किन्नो हम नहीं देबै। 300। सेटअप। हेलो गाइस, अहाँ सब हमरा देख देख के कृपया नहीं डरब, डरायब। This is only a makeup. और आइ हमरा सबके फेरसँ रातिमे शूटिंग होइए, हमरा 11 लगल है, आइयो माइंड नहीं करब। सब दिन रातिमे शूटिंग होइए, कैलाकि भूतके एपिसोड रहते है तऽ रातिमे शूट होबे करतै। कथी तकै छी तू? कहू तऽ हमरा सन सुन्दर आदमीके देख कऽ डर लगतै? झूठी कथी देबो तऽ मारबो ने। कंगन के लागी हमरा मार देबे तू? तऽ मारबो ने। हम्म। अविनाश तू उठ के बैठल कथी के आवाज? डर डर हो तोरा, डर डरा जगह कथी के आवाज? ठीक है। सुतबी जहाँ तब इसी का। अच्छा लो। ऐसी का तो उठबे ना है, एना के उठबे ना। समझो माँ आका जस्ते आ अब खोले के ना। गाइस अहाँ सब देख रहल छी ई दोसर दिना के है शूटिंग सीरियल वाला भूत के रात के, वही शूटिंग हम सब कर रहल छी। हमर हालत कनी खराब है, अहाँ सब देख सकै छी। बड गर्मी लगलै भूत के, गरम लेकिन भैया तार और पानी और पड़ लेंगे तार और लो। भैया लग में तेरे पकड़ के देखिए ना के ना मारू सीधा। ई साउंड है। हां एना मार कहां से ले ले तू। ई पंखा इसी का तो हां साउंड होती है। आ खतरा ला। हटाए हो हाँ। नहीं और छो हां नो हटाए हो। साउंड थोड़े डिलीट कर देते हैं। हां डिलीट कर दे। आँख में केस फंस गेलौ। कब से मार तो इस बार डायलॉग बोल देंगे। डायलॉग बोल ना। अरुण आँख में केस फंस गेलौ। मुंह मारू ना एक उ हाथों नहीं है ओकरा लग कथी करते। ओ वाह। अजीब लग अच्छा से लगते ही पूरे टाइट लो सिंगर लेते देते कर ले बैठ मुड़ी मात्र रहते त। अखन हम उठि कऽ बैसबो नहीं देखबे तकरा हां एकरा उठे उठे भी है तके बाद इसका उठते ला। यानी तक समझो मैं बोल सो रोल नहीं रहते बुझले। बड़ नीक, रोले बड़ करना नीक नहीं ना। लगैया। हम बोल सो बोले को नीक बड़ा लगैया, काट दे बड़ ना। नीक। ला ला रोल। कैमरा मैन किसी का बैठ। अहाँ सब भूत वाला एपिसोड के प्लीज लाइक करब ससुराल एक श्राप के। हम सब बहुत मेहनत से बना रहल छी, ताहि दुआरे प्लीज। लावा गेला। बड़े डर लगैया कोई भूत परे तऽ नहीं आबि गेल। ए कट सार बियाह है ने। कहतैया ओहि दिना कनिया के रहे भूत। सुन संजू अविनाश बस कट एक एक सिंगल इसको डराने वाला ले, इसको छोड़ दे। अविनाश एकदम बेसी डर आते हैं आते हैं। एकदम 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 हल्ला छ। इसी का तिमी तिमी सिकामा राख वाला कपड़ा मुंह के मुंह के मत रे। सुनो तो लाइट रहे ने तो ए लाइट बड़ा सुन तिमी। अरुण हां सब ना दादा हम जे चीज में तो पीपी से ना तू उठे भी तो ताबे गायब रहते सिका सिका बच रे तू जल्दी आओ। ओकरा उठा के हम नीचा चलि जेबै। हां चेम्बे नीचा को तो लाइट हल्का आँखें में किस एक्शन। बता तो दादी रोल रोल एक्शन। खाली चलिया मुड़िया या तो टाके एना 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 करे चलिया। तोहर बाप के बुढ़िया लाला कर छौला सार की रे चोरमा रे यटी बात है उठो न बेटा हम हमरा नहि बर्दाश्त भेलै, हमरा छीका करा गेलै। Sorry. Hello guys, I am 20 years old. Sexy glamour, sexy glamorous 20 years old. How is your कुबरी? Hi. First हां डर नहि भयो? भूत के खाना नहि खाइ छै। फेस के टाइट हम रोटी खेले रोटी भूखले मार देने। गाइस भूत के रोटी खियाबै। फेस पर कैमरा एमन ताको। भूखले मारि देलकै। एहन के घर में भूत बन के आबै में कोनो। गाइस I said पर फेर रोटी बनलै। हम सब रोटिए खाइ छी रातिमे, रोटी तरकारी और हमरा लागी स्पेशल आम के चटनी। पहले आंख आबै छै अचार आम के। अचार। लाइट ए पहिले वएह लै छी। नहीं उ जे निकले है ना टेस्टी। उससे पहले हाथ केकरा घर में आयल छी भूत पिन के दीदी? ई हम कुबरी वाली के घर में। कुबरी वाली हमरा बड़ सतै। उमर जे आवाज आबै कुबरी वाली? हमारे घर जाना हमरा इन चीजें बस सब हां हां सब जाना। सोना के कंगन चमकाए हम मत रही के कब है हम जाने पे वो सोना पहना। अच्छा खत्म। हगना बुढ़वा कहाँ है? हो गई। ऊपर कम पड़ल वाइट है में कम पड़ल साइड राइट बुढ़वा भाका। बुढ़ो में अहाँके जुआनी नहि गेल ये। हां ऊपरी केस भाग गए ऊपरी। हां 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 ई ई और दू चार गो देखियौ। पकड़िए तो और बढ़िया लगतै। ठीक है, कोई दिक्कत नहीं। कनी हट जा। सब बोल पर मुझा देने छी कि लाइन नहीं। लाइन तो बेसी लाइन कटिए। गाइस 12 बज गेलै रोल लेकिन अब तक खत्म नहीं भेल। एक्शन। ये ये देखियो ना तो केना बुरी सुनै छी? केना तू जाके पूरे आए उठा गया ले ना वाइट ले ले एगो वाइट में गिरा वाला तो गिरा ले उठ उठ अविनाश उठ। ए, रात के 12 बजे कर रहे हैं शूटिंग हम सब। करै छी शूटिंग हम सब। है बहुते हाँ प्रेम से साइड भजा। Okay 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 side भऽ जाइ छी जाइ छी जाइ छी। 12 से बेसी भऽ गेलै गाइस, का करी? रोल ल रोल रोल एक्शन। रुक इतना सन्नाटा क्यों है भाई? एने डर। ए टांग उठेने रहे। कर दियो ए रे सारो हां कर कर जिम्मे टांग उठे नहीं के उठे नहीं कल तक उठाओ पर तो टांग नहीं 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 गिरो टांग नहीं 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 कल तक ला टांग उठावी पड़ दो। ए के टांग उठा के गिरे यार? संजू आओ आठी को शुरू कर ओके भऽ गेलै आब एकटा सुई के ओके आत्मा हमरा कुई देला। फूलो ऐसन वैसन बच्ची है का? फूलों का आत्मा जब पड़ती है पीछा तो हमरा मार देलो पूरा पजरा हार सार सब तोड़। पाउडरो देखा दी। हार सार सारा सारो हार तार सारो हार त हार सार। सब गोरा अखन जागल छी गाइज। अभी ही डर भऽ गेल। सब गोरा अखन जागले छी गाइज। अथी तार कनि हम सीख रहल छी। कट क्या है धीरे भागी हम। आउट भैया ले। ठीक छै। आइ सिका कैला हँसी छी? आगे मिले ना इसका आ तो फेरो बस देख लिया बस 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 अगला अगला रोल एक्शन। कट। गाइज एते छलै हमर आइ के शूटिंग ब्लॉग। ई ससुराल एक श्राप सीरियल के ब्लॉग है नाइट के। तऽ ई वीडियो अहाँ सब देख लेने हेबै A V I music YouTube channel पर हमरा सबके सीरियल। तऽ ई हमर छोट सन ब्लॉग नीक लागल तऽ जरूर ब्लॉग के लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much. और सीरियल के पूरा पूरी सपोर्ट करब। Good night.